देखिए कते बड़ा गिटार छै। गिटार के सीन, एकटा गिटार तऽ हम अहाँके अयोध्या में देखने रहौं जे लता मंगेशकर चौक पर रहे। दोसर गिटार देखियौ, आइ हम अहाँके फेर से दोसर दोबारा देखा रहल छी। कते बड़ा गिटार छै। अब अहाँके लग से हम देखाबै छी एकरा। एतऽ लिखल छै कि यहाँ बैठना, सेल्फी लेना मना है। तकर बावजूदो हमसब सेल्फी लऽ रहल छी, जखन कि इलीगल छै, नहि लेबाक चाही। देखियौ, कते बड़ा गिटार छै। ई एतेटा गिटार हम अहाँके अयोध्या में देखने रहियै ने। एते बड़का गिटार अयोध्या में देखने रहियै, दोसर बार फेर एते देख रहल छी। एतऽ के पहिले फोटो घीच लै छी, तकर बाद अहाँके आओर वीडियो सब देखाबै छी। देखियौ, कते बड़ा गिटार छै ई। अयोध्या के बाद एतेटा गिटार हम पहिलुक दिन देख रहल छी। एहिसँ पहिले हम एहन गिटार, एहिके अंदर में देखियौ, मंदिर बनल छै। ई गिटार के जे मुँह होइ छै, एहि मुँह में ई मंदिर छै। मंदिर के निर्माण कयल गेल ये आ एहिमे मैया रानी छथि, माँ जगदम्बा छथि। देख लियौ अंदर में, बाहर में घंटी लागल ये। ई पेड़ बहुत बड़ा ये। ई देखियौ, कते बड़का गिटार छै, देख लेलियै। से देखियौ, कतेटा गिटार छै। ई गिटार के अंदर सिर्फ गिटारे नहि छै, ई मंदिरो छै। अंदर में मंदिर बनल छै सेहो। ई मंदिर अहाँके हम देखा चुकलहुँ हँ, कते बड़ा छै ई। एकटा अयोध्या में देखने रहियै आ दोसर एतऽ देख रहल छी। गिटार के सीन, गिटार जे मंदिर छै, ओतऽ तऽ मंदिर नहि छलै, लेकिन एतऽ मंदिरो ये।